जे भेलै से भेलै। हम अपना कनिया के तरफ से तोरा गोर पकड़ के माफी मांगे छियो। गंगा जमुना कऽ कऽ के संतान एकटा मंगली हम, आ एकरो तो विनाश करे छै। की करिए, की करिए हम? आ बहू के एहन हमर शरीर है तऽ हमरे नहि बना के खियाबऽ पड़तै कि हमर बाप मतारी बना के थोड़ी खिया देतै? आ बियाह कऽ के अनली हम। यौ, कथी करे लगलियै? जब तक नहाय छली, कपड़ा चेंज करै छली, तोले अहाँ भनसा में लागि गेलियै। हे, कहली। तऽ करि दे छलियै। के पेट में धिया पुता है, केना चूल्ही ला बैठबै? चूल्ही ला बैठबै तऽ छाड़ा के धुआं लागि जेतै, धुआं। ताहि दुआरे अहाँके अभी चूल्ही ला नहि बैठऽ देब हम। हटू अहाँ, हम करै छियै। एते अभी नहि, हम अथी कमजोर भऽ गेलियै। जब दबला दवाइ लाउ गऽ। हे, नहि, हमरा बनाबऽ दू ना। नहि, हटू, हम बनाबै छियै, हम अपने। अहे बना लेबै? हँ। आइ छाड़ा के धुआं लगती तब? नहि लगती छौड़ा के धुआं यहाँ अछैत मे। अच्छा ठीक है, अच्छा ठीक है। यार में देखियो, मटरो फुला के धऽ देने छियै, बुझलियै? आ बढ़िया से छोला बना आ तब दुनू प्राणी खाए। लाउ गऽ दवाइ, लाउ गऽ। अच्छा ठीक है, हम आबै छी। आ पैसा कतऽ धैने छियै? एहे में है पैसा? हाँ, वही में है। अच्छा ठीक है, हम जाइ छी लेने आबऽ। ठीक है, जल्दी आउ। होतै। कहैत रही है, नहि करू काम, नहि करू काम, आ हम केना अबैया सब काम छोड़ि दिए? आँय, लोग हंसती नहीं गाँव घर में से घर वाला से काम करबी है। आ कतबो कहैत रहै छी तैयो भनसा चढ़ा देलकै या मटर फुला देलकै। कहैत रहै छी नहि करू, नहि करू। अहाँ एहन जान छी, एहन जान छी, कहैत रही। जाइ छी हे लाठी वाली कनिया के कभी, हे कनिया, कनि हमरा भात दा खाइ लागी, हम 2 दिन से भूखल छी, बड़ भूख लागल ये, हमरा खाइ लागी कनिया। बजबो करै छै एक बाजी। आय अतै ने चूल्ही लग बैठल छ, को बाजी नहीं बजै छ। कथी कहै छथिन से? हे कनिया, कथी बनबै छ? गे दैया, गे दैया, मटर के तरकारी भात बनबै छ। हाँ, एहिठिना मटर के तरकारी भात हिनकर ला बना दै छियै तऽ छिपा ले ले एहिठिना। गे दैया, गे दैया, केना ऐठ के बजी, केना ऐठ के बजाय? कनियो नहीं सोची के बूढ़ सूढ़ है, तैयो ने से तैयो ऐठ के बजी है। कनिया है केला ना ऐठ के बजी छ? हिनकर सब दिन अबै छथिन, काने खींचऽ लगी बेटा पुतोह कतऽ उतर, बेटा पुतोह देखथिन करे ला कमा के धो देले हमर घर वाला। हाँ, हम जान छियै। अब कहलियै घुघनी खाय के मन करे है, हमर घर वाला ला देलक, अपने बनबै छलक तऽ भेजलियै दवाइ लाबे लागी। हाँ, आ यहाँ दूर पर एलियै ठुनके लागी। जाउ अहाँ एतऽ से, जाउ एतऽ से। आई कनिया, कई महीना के बियाह पुता छोटे? कोई महीना के तऽ कथी कहि दिए हिनकर नजर लगाबे लागी? देखि ने, तब से सब दिन नजर लगाबे अबैया। हम तोरा की नजर लगब? तू हमरा घर से भगलबी छ, हमरा खाइ लागी नहीं देले। देखी धोची, तोरा की होई हो। पेटे ने कब बच्चा के पेटे ने हम नहीं सुरक लेली धोची, तो हमरा नाम कुबरी करे छथिन। जथिन घरे से आय बिद हमरा कल के घर वाला केकरो नहीं टपा दिया लगा। बिद बिद कथी करे छथिन घरे कनिया। छथिन? अब गुच्छा भेले त की नहीं कह देबेन घरे जाके। कथी भत कन्या, कथी भत? तो आ अत हुने गते आ गते अते निकान मुंह जथिन कान उधर, है। मुँह कान। कथी कर जथिन घर से। जथिन कन्या, कनि आशीर्वाद दे। हां, कथी? हम नहीं आशीर्वाद ले छी। घर वाला के केकरो कथू नहीं छोड़ दियो, आशीर्वाद नहीं दियो, छोड़ दियो ना। कहूँ जुम कल कल कते छोड़ दियो ना, आशीर्वाद दे छी। चल जाई कली। घर वाला नहीं दिए लागे। धोची नहीं तुम। ये तो या के दैया। ओ कहूँ जुम, ओ कहूँ जुम, आ आ ए बाप रे बाप। मार भाई, मार भाई, बट मार चल। गे माय गे, गे माय गे, ये कतऽ गेलियो? से आय देखी ना, डॉक्टर लिख के देलकै बढ़िया बढ़िया दवा। अरे बा, कथी भेल, कथी भेल अहाँके? केला करै छी? की भेल, की भेल? छै बुढ़िया आके हमरा सब कुछ कह के चलि गेल, नाश कह के चलि गेल। कोन बुढ़िया, कोन बुढ़िया? कोन दैनिया बुढ़िया चलै। आ उठू, उठू बहिनी, उठू, उठू, आराम से उठू, आराम से, आराम से उठू ना। अबे नहीं, अबे नहीं, बैठो तो, बैठो, बैठो, बैठू ना, बैठू, बैठू, बैठू। खाना के नहीं, खाना के नहीं है। कथी डाली है कादर उधर कहने है? न चाय बुझल घुगनी मंगल के नहीं देलिए। पहले हमर घर वाला से दुल्हन से बनबै चलक आ तऽ नहीं देलिए तऽ आले आले आशीर्वाद बोलू दै छियै, मारि पीट के नजर लगा के चलि गेल गाम। एक नंबर के हाक हाकी के डाइन है। अनर्थ भऽ जेतै, कोनो न्याय नहि भऽ जेतै। बाप रे, जाइ छियै, जाइ छियै हम एकरा बेटा के बोला के लाबा। चल जा नैया। आ टेंशन नहीं करू, टेंशन नहीं करू, जाइ छियै एकरा बेटा के बोला के लाबा। फेयर लवली, कहलहुँ कि सारा सामान छै ने दोकानमे? कोनो चीज अगर कमी छै तऽ लिस्ट बना के हमरा दऽ देब, जे से ऑर्डर कऽ देबै, बुझलियै ने? ओना तऽ जे सब चेक कऽ लै छै, कथी कथी छै। तो मनुको भैया, मनुको भैया, कनि सुनो ना, कनि सुनो ना, अनर्थ भऽ गेलै हम। विक्की, की बात? कहलियो हँ, तोहर मतारी हमरा अगना में गेल रहल हँ। हमर कनिया रहलियै घुघनी बनबैत, हमरा कनिया से मंगलकै या नहीं देलकै या। हमरा कनिया के पेट में बच्चा है, तोहर मतारी कथी नहीं कथी कह देलकै। हमर कनिया बड़ चिचियाई है। केहन बात करे छहो? हमर माय कथी कह देता है? ओहना बूढ़ सूढ़ छै, कथी कह देता? उ बुढ़िया तऽ हमरा घरो में नहीं आब जैसे से रहै छै, ज्यादातर वो गाँवे सब में मांग चांग के खाए, तऽ ककरो कुछो करबे नहीं करे। तोरा बहू के कथी कह देलका? भैया तोरा नहीं विश्वास हो तो चल, आ नहीं पुछली बा तो तोरा केस पोतारी कह देबो हम, आ अपना पर चलि अबो तो तोरा नर्स कह देबो। पहिले कह दै छियौ, तो चल हमरा घरे जाके देखबो। कथी ला धमकाबै छी तू? हैं, कथी भेल हुआ तोरा? तो चलबो तब ने। गेल ललिए बनुको भैया ला, बुझलिए? दम धरुआ है, दम धरुआ अबिते होते बनुको भैया। आ कहलिए कि डॉक्टरों के कह देलिए, बुझलिए? टेंशन नहीं करू अहाँ। जल्दी बोला ना, दर्द ओ भी है हमरा एरे गेरे समझल किया एरे गेरे आय। जब दर्द होइए बड़। आराम से भऽ जेतै, भऽ जेतै सब चीज ठीक। अभी अपना मतारी के लके निश्चिंत रहू अहाँ, निश्चिंत रहू। चलता सौसे गाँव उलहन दिए छै गे, उलहन आय। कथी कह देलिए एकरा घरवाली के? हम कहाँ कुछो कैलियै बौआ? कथी गाय ओनाहिए आयल रे? रे बौआ, कनि मुँह पर नुआ दही ना, भैंसुर लगबै से नहीं मालूम हम। आँय? तो ना भैया। एलै हन बुढ़िया, एलै हन आ पूछी कथी कथी केलको हन तोरा घरवाली के। पूछी। पता नहीं तो न हमर बेटा जे नहीं रही तखनो तब तोरा बहू के हम तब छोड़तियो नहीं। अपना बेटा के लऽ के हम मजबूर भऽ जाइ छी से बुझली। भैया कता नहीं कता से मांग मांग के एगो संतान मांगली हम, इहो तोहर मतारी देखो कथी कह देलकै। पूछी ना केलकै हन कि नहीं केलकै, से दाइन है कि कथी है? दाई दाई गए कथी कह देली हमरा घरवाली के? कथी तोहर बिगाड़ने रहली बा? करबो केना ने, करबो केना ने? ए धोछी जे जे हम मंगले घुगनी के तरकारी से धोछी हमरा कहलकै भागो की हम बड़ नीक खरा सब झाँटब, तोरा हम घुगनी देबो खाय लागी। से हमरा कहलकै तू डाइन छे जोगिन छे, हम केकर से बेटा के खगले चिबा चिबा के से हमरा एहन बात बाजे वाली। जे भेलै से भेलै। हम अपना कनिया के तरफ से तोरा गोर पकड़ के माफी मांगे छियौ। गंगा जमुना कह कह के संतान एकटा मंगली हम, आ एकरो तो विनाश करे छै। ठीक कह दे, ठीक कह दे काकी। तोरा बहू के समझा दे कि कुछो मांगा लागी अब हाँ। तो बुढ़िया जाय के द देती से कह दही। दऽ देबै। हमरा ये हम नहीं समझी से बुझली। गाय गाय, एकर मतलब तू डाइन छी? हैं, हमरा पतो नहीं, तू बड़का हक्कल डाइन तू ही केने छी गे। चल तू घर पर। एना जे करबे तारा बेटा के पता चल जेतै कि हम डाइन जोगिन छी। एना नहीं हम करबे तो छै कि केना कऽ ठीक कऽ दै छियै, कऽ दै छियै। चल तू पहले घर पर, तब तोरा हम जाहि से की करै छियौ। मोर बच्चा में जाई खाली। जा ठीक भऽ गेलो, ठीक भऽ गेलो तोर बहू। रे बेटा, रे बौआ, एनिया एनिया। मन स्थिर भेल। रे देखी भेलौ तोहर घरवाली ठीक? मन हैं? स्थिर भेल। रे कोन कथी सिखले छी? हैं, कथी कथी रहे से ओतऽ केलियै? रे बेटा रे, हम दाइ जोगी नहीं छियै से बुझला। ओना तऽ हम देवी देवता के पूजा छी ना तऽ कनि मतलब जनी टोनी जनी छी तऽ हम कनि झाड़ि उड़ि देलियै। मारि थोपी से मुंह फुला देबो, भूल जेबो तू हमर माय छै। रे हैं? बेटा, हम जान जोगिन बनबै, हम बनबै। नीक हमरा करम विश्वास कर, नहि होइ नीक छौ। करम। चल चल जल्दी। चल चल। कहलिए मन स्थिर है। बड़ चिकन छियै। के अगना घर में अबे एकरा कुछो नहीं दे चाही, बुझलिए? नहीं देली तब तो एते फेस देलकै धोछियाई बुढ़िया। अहाँ के कहैत रहै छी हम एहन कष्ट अहाँ के तऽ हम सब चीज कऽ दै छियै, अहाँ कहै छी नहीं हम ही करब, हम ही करब। आइ मनुकवा भैया नहीं रहितै तऽ अहाँ ठीक होइतियै। हम की जाने गेली धोछियाई बुढ़िया कऽ देलकै, आब घर लगा के रह। अच्छा उठू उठू तो चलू घर में चलू, आराम से उठो आराम से। आब तन के दिन बाकी है, डॉक्टर ला जाके सब जजे भऽ जेतै। जे जे